नमस्कार, मिथिला मिररक चुनावी यात्रा आइ पहुँचल अछि मधुबनी जिलाक मधेपुरमे। मधेपुर फुलपरास विधानसभामे पड़ैत अछि आओर एहिठामसँ पिछला 2 बेरसँ जे विधायक छलीह ओ गुलजार देवी जे डी यू सँ विधायक छलीह, लेकिन एहिबेर जे डी यू रिप्लेस कऽ कऽ शीला मण्डलके उम्मीदवार बनौलनि हेँ। लेकिन ओहिठाम महागठबंधन के कांग्रेस के ई सीट भेटलैए आओर कांग्रेससँ कृपानाथ पाठक छथि। आब देखऽ वला बात ई हेतै जे द्वितीय चरणमे जे वोटिंग हेतै ओहिमे किनकर मत ज्यादा भेटै छनि आओर किनकर भाग्यक पिटारा खुजतनि। हम एहिठाम गप करब किछु लोकसँ, किछु स्थानीय लोकसँ आओर जानब जे एतुका मता वोटरके की विचार छनि, की मत छनि। तऽ चलू हम किछु लोकसँ गप करबै छी अहाँके जे मौजूदा जे राजगसँ एन डी ए सँ जे शीला मण्डल छथि हुनका प्रति लोकक की विचार छनि वा कृपानाथ पाठक जे महागठबंधनके उम्मीदवार छथि हुनकर प्रति की धारणा छनि। एतुका अहाँ वोटर छी, स्थानीय छी, एतऽ जे विधानसभाके जे विधायक जे छलखिन हेँ जे चुनाके पिछला 2 बेरसँ चुनायल छथिन, हुनकर कार्यसँ कतेक खुश छी? ठीक ठाक रहै मिला जुला कऽ। एतऽ एहिबेर किनका किनका बीच टक्कर ज्यादा छै? जे अहाँके J D U R J D. महागठबंधनसँ किनका टिकट छनि? कृपानाथ पाठक। एखन एहिठाम जे विकास कार्य भेलैए, कोन कोन एहन विकास कार्य भेलैए जाहिसँ अहाँ खुश छी? विकास कार्य तऽ कहल नहि जाय, संतुष्टिपूर्ण नहि छै विकास कार्य। तऽ की सोच छै एहिबेर, एहिबेरका विधानसभा चुनाव जे 3 तारीखके अहाँ एहिठाम हेतै तऽ ओहिमे की सोच अछि अहाँके? कोन कोन बदलावके मूडमे छै? की सोचि कऽ वोटिंग करबै? विकासेके नाम पर हेतै ने वोट। विकासके नाम। चलू आओर किछु लोकसँ हम पूछै छियनि। एम्हर एहि बगल छै फल सब्जी सबके दुकान, अहूठामसँ हम पूछि रहल छियनि लोक सबके की मत छनि नहि छनि। अपने के एहि विधानसभामे घर अइ? हाँ हाँ, एहि विधानसभा। कतऽ घर भेल? बरसाम। बरसाम भऽ गेल। कोन टीवी के छी? मिथिला मिरर छै। की बाजू? एहिठाम जे एहिबेर 3 तारीखके विधानसभाके चुनाव छै, 3 तारीखके वोटिंग हेतै, की सोचि कऽ वोटिंग देबै? आखिर की मुद्दा हेबाक चाही? मुद्दा की अछि? मुद्दा तऽ विकासे हेतै, विकास से मेन मुद्दा हेतै, आओर की हेतै? एहिसँ पहिले जे विधायक छलखिन हेँ से के छलखिन हेँ? गुलजार देवी छलखिन। गुलजार देवी एतऽ जे काज केलखिन ओहि कार्यके कतेक अहाँ सन्तुष्ट छी ओहि काजसँ? 50% कहि सकै छियै, किछु काज भेलै, बहुतो काज अधूरा छै, बहुतो नहि भऽ सकलै, लेकिन अच्छा 3 तारीखके जे इलेक्शन हेतै, वोटिंग हेतै जाहि दिन, तऽ ओहि दिन अहाँके मोनमे हैत ने जे आब जे विधायक एता जिनका चुनल जेतनि सबसँ पहिले एहि क्षेत्रमे 2टा कोनो बढ़िआँ काज करता, ओ 2टा काज कोन छै? एहि क्षेत्रके लेल सबसँ पैघ बात छै जे एखन तो तक तऽ सड़कक विकास पूरा नहिए भऽ पेलैए। सड़को बहुत जगह छैहे अथी डिस्टर्ब, आओर जगह जगह जल निकासीके समस्या छै। जल निकासीके समस्या जगह जगह जे छै, जे चलते सड़क आओर डैमेज भऽ गेलैए। हँ, ओना तऽ विकासके अनेक काज छै। अच्छा, एहिबेर एन डी ए जे छै से अपन पिछलका उम्मीदवारके रिप्लेस कऽ कऽ शीला मण्डलके देलकै हेँ, तऽ शीला मण्डलके देलासँ आओर गुलजार देवीके टिकट कटलासँ की प्रभाव पड़तै, फर्क पड़तै वोटिंग? देखियौ, एहिठाम या कतहु कैंडिडेटसँ कोनो खास असर नहि पड़ै छै। पार्टीके प्रति लोकके जे सहानुभूति रहै छै या श्रद्धा रहै छै, तऽ मेन छै गठबन्धन। तऽ गठबन्धन जे छै तऽ गठबन्धनके तरफ झुकाव मोदीजी लए कऽ, तऽ नरेन्द्र मोदी लए कऽ जे छै से गठबन्धन एन डी ए के तरफ झुकाव छै आम पब्लिकके, ई बात तऽ निश्चित छै। लेकिन एहन तऽ नहि छै जे पूरा बिहारके सब सीट एन डी ए के भऽ जेतै, कतहु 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 बदलावो हेतै। तऽ तैँ ई बात कहनाइ तऽ कठिन छै, लेकिन ई बात जरूर छै जे नरेन्द्र मोदीके नेतृत्वमे लोक अधिकांश आदमी खुश छै नरेन्द्र मोदीके काजसँ। तऽ नरेन्द्र मोदी एन डी ए के चूँकि सर्वे सर्वा छथिन, तऽ ताहि दुआरे ओहिके प्रति लोक जे महागठबंधन तरफसँ छथिन कांग्रेसके उम्मीदवार एहि बेर एतऽ कांग्रेसके टिकट एतऽ भेटलै, कृपानाथ पाठक छथिन। कृपानाथ पाठकके लोक एहि बीच एहि समाजमे कोन तरहे जानै छनि जे केहन लोक छथिन? कृपानाथ पाठक सबसँ पहिल बात तऽ एहि क्षेत्रके नहि छथिन, ओ छथि लोकही प्रखण्डके, लेकिन कांग्रेसके पुरान नेता छथि, नामसँ सब जनै छनि। हुनकर एहिठाम किछु कयल तऽ नहि छनि, एहि दुआरे जे कहियो एहिठामसँ ने ओ विधायक रहलखिन ने एम पी रहला, कोनो प्रतिनिधि रहला नहि, लेकिन नीक लोक छथि, व्यवहारिक लोक छथि, एते बात हमसब जनै छियनि। तऽ मोटा मोटी एकटा गप जे आब 3 तारीखके जे इलेक्शन हेतै ओहि पर मतलब ओहि दिन जे वोटिंग करै लए अहाँ जेबै तऽ की सोचि कऽ जेबै? देखियौ, हम तऽ गठबन्धनमे छियै। अपनेके शायद हमरा बारेमे नहि परिचय हैत। हम भाजपाके 4 बेर जिला पदाधिकारी रहि चुकल छी, भाजपाके निर्वर्तमान जिला महामंत्रियो रही, तऽ हम तऽ स्वाभाविक छै गठबन्धनमे जेबै। बिल्कुल जी, बिल्कुल। अहाँके मजबूरियो अछि आओर अहाँके कोनो कैडर अछि, हम मानि रहल छी। आओर किछु लोकसँ आओरो गप करै छियनि। की नाम अछि? अरविंद कुमार झा। अरविंद जी, एहिठाम के के कैंडिडेट छथिन से पता है अहाँके? नहि, एहि सब सब नहि मतलब पता है। कहिया छै इलेक्शन से पता है? हाँ, से पता है, 3 तारीख के छै। 3 तारीख। अगर महागठबंधनसँ उम्मीदवार एतऽ छथिन अहाँके कृपानाथ पाठक कांग्रेसके छथिन और एनडीए सँ उम्मीदवार शीला मंडल छथिन। पिछला बेर गुलजार देवी रहथिन, जिनका रिप्लेस कऽ कऽ शीला मंडलके देल गेलनि। लेकिन कैंडिडेटके अगर छोड़ि देल जाय, कैंडिडेटके व्यक्ति विशेष पर नहि जायल जाय, विकासके लऽ कऽ अगर जायल जाय, तऽ एहि क्षेत्रमे की की विकास भेलैए? दूटा कोनो नीक विकासक गिनती अगर कयल जाय, जे दूटा नीक काज भेल होय, तऽ की काज भेलैए? एगो बिजली आबि गेलै आ जे रोडके व्यवस्था एकदम चरमरायल रहै से किछु ठीक भेलै। जे शराबबन्दीके बहुत मुद्दा उठि रहल छै, कते गोटे अपन मैनिफेस्टोमे देलकै हँ जे एकरा समीक्षा करबै एहि शराबबन्दी पर। कते गोटे मिथिलाके लऽ कऽ सेहो जे छै से टैग उठेला है। कते कहलखिन हँ, जेना एनडीए के जे मैनिफेस्टो ओहिमे कहल गेलैए जे कोविड-19के जे वैक्सीन छै ओ फ्री कऽ देबै और 19 लाख रोजगार पैदा करैके बात कऽ रहल छथिन। ई 19 लाख रोजगार पैदा करैके बात पर कतेक अहाँ छियै जे आश्वस्त जे नहि सरकार एतै तऽ 19 लाख रोजगार पैदा हेतै? ई असम्भव छै जे कहबमे आ करबमे बहुत जमीन आसमानके अन्तर होइ छै, ताहि दुआरे एहिसँ आश्वस्त नहि छी। अच्छा, दुनूके मैनिफेस्टो हम अहाँके बतेलहुँ हेँ। कांग्रेस जे महागठबंधन छै ओकरो मैनिफेस्टो बतेलहुँ हेँ, जे ओ मिथिलाके आई जी मिथिला मकानके जी I टैगके लऽ कऽ सेहो कऽ रहल छै विचार, मिथिलाके अलग पहचान, मिथिलाके अलग विकासके लऽ कऽ। आओर एन डी ए कहि रहल छै जे हम कोविड-19के जे छै वैक्सीन मुफ्त करब आयब तऽ, आओर प्लस ई जे मतलब एतुका विकास, समुचित विकास करब। तऽ आखिर 15 साल जे नीतीश सरकार रहला एतऽ, 15 साल हुनकर सरकार रहलनि, तऽ की एहन चीज नीतीश जीसँ छूटि गेलै जे आब प्राथमिक तौर पर अगर अहाँ केओ हुनका मौका भेटै छनि तऽ हुनका पहिल काज कोन एहन रहतै जे हुनका मौका भेटत? ओ रोजगार छियै। रोजगार यदि लोकके बढ़िआँ भेटतै तऽ ओकरा लोक। चलू, हम किछु युवा सबसँ सेहो पूछै छियनि। ई युवा छथि, की नाम है? सोनू कुमार राज। आँय? सोनू कुमार राज। की करै छी अहाँ? पढ़ाइ करै छियै। कत कोन क्लासमे छियै? बी ए सेकेंड पार्टमे। बी ए सेकेंड पार्ट। अहाँ जे वोटिंग करबै 3 तारीखके, सेकेंड फेजमे छै, तऽ की मोनमे की धारणा रहत, कोन आधार पर करबै वोटिंग? जे अपन धार छै, जे मनमे हेतै ओ वोटिंग करबै, जकरा हेतै। रोजगार के लऽ कऽ सरकार सेहो वादा कऽ रहल छै। अपन मैनिफेस्टो जे अपन जे होइ छै ओकर मुखपत्र जे छै, जे अपन बनेलकैए जे हम ई 5 सालमे फल्लाँ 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 काज करब, ओहिमे महा ई एन डी ए जे छै ओ घोषणा केलकै जे 19 लाख रोजगार देबै युवाके। एहिके लऽ कऽ की कहबै अहाँके? ओहिके लेल ओ जे भी कहैए ओ झूठ कहैए। किछु रोजगार ऐसे 15 सालसँ देख रहल छी, 10 सालसँ देख रहल छी, कोनो एहि तरहके रोजगार नहि देलकै पब्लिकके, नहि दऽ पौतै ओ। अच्छा, अहाँके सबसँ प्रिय नेता एहि क्षेत्रके के छथि? हम सबसँ जे प्रिय लागे, जे लागैत होयत जे नहि हिनका अगर एहिमे देल जाय तऽ ई जे छै से क्षेत्रक विकास करता, युवाके रोजगार देथिन? कांग्रेस, कांग्रेस के। आब अहाँ आओरो किछु युवा छथि, हिनका से हम अहाँ खुला हमर नाम, हमर नाम छै मनोज चौपाल। अच्छा, मनोज चौपाल जी, अहाँ एतऽका वोटर छियै? जी बिल्कुल। अहाँ एतऽका वोटर छियै, 3 तारीख के वोटिंग हेतै से बुझल हैत, आओर के के कैंडिडेट छथिन सेहो बुझल हैत? गुलजार देवी के जगह पर शीला मंडल जे छथिन राजग से छथिन और कांग्रेस से कृपानाथ पाठक छथिन। तऽ अहाँ एहि क्षेत्रमे बड़ा देख रहल छियै जे विकास कतेक भेलैए, नहि भेलैए, अहाँसँ बेहतर केओ दोसर नहि जानि सकै छै, चूँकि अहाँ एतुका स्थानीय छै। तऽ की एतुका विकाससँ पिछला साल जे पिछला 5 वर्षसँ या 10 वर्षसँ जे विकास भेलैए ओहि विकाससँ अहाँ आश्वस्त छियै, सन्तुष्ट छियै? देखियौ, अगर हमरा तऽ सच पूछल जाय तऽ 50% खुशो छी आ 50% हम नाराज छी। नाराज एहि लए कऽ छी, हम करहारासँ बिलोंग करै छी आ करहारा पूर्वी पार्ट हम करै छी, जेकि गुलजार देवी कसम खा गेल छल हमरासँ एहिठिनसँ, हमरा दरवाजा परसँ आओर नदीमे सँ, जे फिर दोबारा हम वोट मांगै लए नहि आयब। हुनका हम बतबै लए एहि माध्यमसँ चाहै छी, अगर पहुँच गेल हमरा बूथपर खुलाम कहै छियै तऽ हुनका चप्पलसँ स्वागत मिलतै। नहि, गुलजार देवी तऽ अहाँके ठाढ़े नहि छथि। बाकी हुनका जगह हम पर छी जेडीयू के सपोर्टर, हम खुलेआम कहै छी, जेडीयू सपोर्टर छियै। हुनका कुत्तो दए देतै ने तऽ हम वोट हुनके देबै। अहाँ 50% कहलियै नाराज छी। हाँ। 50% नाराज कोन बातसँ छियै? नाराज एहि लए कऽ छी जे जहाँ तक हमरा सब वादा केने रहै रोडके आओर नदी पुलियाके, जे एखन तक नहि भऽ। चलू, मिला जुला अहाँके भेट रहल अइ प्रतिक्रिया। किछु लोक सबसँ आओर लेब जानकारी जे एतुका लोकक वाकईमे वास्तविक जे समस्या छै ओ की छै। एतुका किछु एहन लोकसँ पुछबनि जे एतुका जे वास्तविक समस्या छै, जे जेन्यून समस्या छै। जे चलू, हम अहाँके चाय दोकान पर लऽ चलै छी आओर चाय दोकानके जे पॉलिटिक्स होइ छै ओ बहुत तगड़ा पॉलिटिक्स होइ छै आओर निचोड़ल पॉलिटिक्स होइ छै। एतऽ किछु बुजुर्ग सब छथिन। हम अहाँके की नाम भेलै? हमर नाम छी जय कुमार झा। जय कुमार झा, अपने एतुका वोटर छियै? जी। एहिठाम की मूड छै जनताके? जनता एहिठमा तऽ विकासके जे छै से सबसँ बड़का प्रॉब्लम छै। आब एकोटा रास्ता, जेना एखन जल नल योजना बनलै, सभटा खद्धा कोरि कोरि कऽ राखि देलकै, कोनो जल चालू नहि भेलै, केओ पीलक नहि आइ तक। रास्ता पेड़ा जे छै से अहाँ देखबै जे ओकर ई हालत छै जे मतलब कतहु छै बनलो तऽ बीचमे तेना कनेक्शन ओकर ज्वाइंट नहि छै जे मतलब ओ फालतू जेने बनने तेने बनने। अहाँके की लागि रहल अइ जे 10-15 सालमे जे नीतीश बहुत जीके जे विकास भेलै, विकास भेलनि बहुत हेँ, भेलै। ओहि विकास भेलैए, पूरा बिहारमे समग्र विकास भेलैए, तऽ की ओहि विकासमे कतहु ई मधेपुर इलाका कहीं पिछड़ि तऽ नहि रहल छै, से लागि रहल है अहाँके? नहि पिछड़ि तऽ रहलै मधेपुरके, तऽ थोड़े जे छै से सौतेला व्यवहार छै एहिठुमका विधायक सभक। अच्छा, दूटा कोनो एहन बढ़िआँ काज बताउ जे एतुका विधायक, जे जनप्रतिनिधि छथि, से नीक काज कला, जिनका अहाँ एप्रिसिएट करै छियै, नहि ई बड्ड नीक काज जी केला। नहि, कोनो काज नहि केलथि हँ, ताहि टाइपके कोनो काज नहि केलथि। आबै वाला कोनो भी व्यक्ति, चाहे ओ महागठबंधन के कृपानाथ पाठक होथि, चाहे राजग के शीला मंडल होथि, अगर जिनका किनको अहाँ सब उम्मीदवार बनेबनि जे विधायक बनती, ओ तऽ जिनका भाग्यमे छनि से बनता, जिनका जनता जे छै आशीर्वाद देथिन से बनथिन, तऽ पहिल दू काज कोन करबाबऽ चाहबै जे कि नहि एहि क्षेत्रमे ई दूटा काज हेबाक चाही? सबसँ पहिने सर शिक्षाके, तकर बाद रास्ता व्यवस्थाके व्यवस्था, जे चीज शासन प्रशासन चुस्त दुरुस्त रहै। सबसँ बेसी एहिठमा शिक्षा छै आ रोजगार छै। ई एहिठुमका लोकके सबसँ पैघ प्रॉब्लम छै। तहूसँ पैघ प्रॉब्लम छै बाढ़िके। एहिठमा देखियौ जे सब चीज उपजल, हाथमे गृहस्थके आयल आ सब दहा गेलै। अहाँ देख रहल छियै एहिठाम जे मेन समस्या छै, मुख्य समस्या एतऽ जे छै से ई जलके छै। एतऽ एतेक मात्रामे जल जलमग्न रहै छै जे एहिठाम जे छै से किसान पर सेहो असर पड़ै छै, कृषक पर सेहो असर पड़ै छै। चूँकि ओ तऽ बड़ा मेहनतसँ अपन धान रोपनी भेलै या जे कोनो भेलै ओ रोपै छै, लेकिन पानिक एहन समस्या छै जे किसान मारल जाइ छै ओहिमे। चलू, हम किछु लोकसँ आओर पूछै छियनि। एहिठाम बहुत अनुभवी सब छथि जे हुनकासँ पूछै छियनि। की नाम है अहाँके? शिवनारायण महतो। अच्छा शिवनारायण जी, एहिठाम कोन एहन चीज छै, विकासक कोन पहिया छै जे अगर रुकि गेल होय ओकरा अहाँ चलबऽ चाहबै जे नहि हमर जे विधायक एता से ई काज हमर करत? सर, एको विधायक नहि अबै छै। अखन जे आयल से राम सलाम केलक आ गेल तऽ ओ घुरि के नहि आयल। क्षेत्र एकोटा नहि अबै छै। आइ नहि, हमरा लगे 20-25 वर्ष, 60 वर्ष भऽ गेल हैत, कहियो नहि अबै छै विधायक। जे गेला जीत के से घरमे बैठ के माल मारला। की लागि रहल है अहाँके जे ई जे मधेपुर क्षेत्र छै से मिथिलाके कटल क्षेत्र छै? हँ, तऽ एहिठामका जे समस्या छै से ककरोसँ छिपल तऽ नहि छै। ई एहिठिना किसानक सबसँ मुख्य समस्या छै आ देखने हेबै जे सभटा धान पात दहा गेलै आ कतहु केओ देखनिहार नहि छै, नहि कोइ सुननिहार छै आ नहि कोनो ई सरकार नामक चीज छै। एहिठाम अव्यवस्था एतेक छै जे कोनो सरकार नामक चीज नहि छै आ किछु नहि छै। चलू, एकटा पंडीजीसँ हम पूछै छियनि। बड़ा त्रिपुंड, त्रिपुंड तऽ नहि बुझाया केने छथि, लेकिन लगै छनि त्रिपुंडेके स्टाइलमे, आओर लाल ठोप आर उज्जर ठोप दुनू केने छी, एकर की मतलब छै? ई तऽ महादेवक छियै अहाँके। सुनू, ओ जतऽ छै ततऽ रहऽ दियौ, ठीक छै? आओर ओ तऽ बुढ़ानाथ मन्दिरके छियै। हम प्रखण्ड अध्यक्ष ग्राम रक्षा दलसँ छी, प्रखण्ड अध्यक्ष मधेपुरके, ठीक छै? हमसभ आइ बहुत दिनसँ ड्यूटियो कए रहल छी, कए साल अहाँके बीत गेल, बुझि गेलियै? कोनो दरमाहा, कोनो तनख्वाह नहि, कोनो भी ग्राम रक्षा दलके लेल। आ जे जे हमरा सबके सपोर्ट करता हुनका पूरा तहे तहे दिलसँ सपोर्ट करबनि। आ जहाँ तक विकासके कहै छियै तऽ विकास तऽ बहुत भेलै हन। आ विकास अखन जे देख रहल छियै, एहि जदयूके अहाँके जे छनि, महागठबंधन कहियौन चाहे जे भी कहियौन, अहाँके विकासमे कमी नहि छै। विकास तऽ सर 15 साल हँ, हँ। भेलैए तऽ दिन दुगुना मधेपुरके विकास भेलैए, लेकिन तथापि लोक एतऽ किछु ने किछु नाराजगी छनि। नाराजगी एहि बातके लऽ कऽ छनि जे ई बाढ़ग्रस्त इलाका छै, एहिठाम कनिकबो पानि बुन्नी होइ छै, कनिकबो फूही होइ छै कि पूरा दहा जाइ छै। आओर सबसँ पैघ समस्या पानिसँ अगर ककरो होइ छै तऽ ओ किसानके होइ छै, किसानके कमर टूटि जाइ छै। आओर दोसर समस्या एतुका युवा कहै छथि जे हमरा सबसँ जरूरी अछि रोजगार। बिजली आओर सड़क तऽ भऽ गेलै, लेकिन युवाके रोजगार नहि भेलै। तऽ बिहार सरकारके चाहियनि जिनकर किनको सरकार बनतै ओ युवाके तरफ ध्यान देथुन। ई जे मिथिला क्षेत्रके जे ई मधेपुर क्षेत्र अइ बाढ़ग्रस्त इलाका, ओहिपर विशेष ध्यानके दैके जरूरत छै। सहयोगी राजीव चौधरी के संग ब्रजेंद्र नाथ झा, मिथिला मिरर, मधेपुर, मधुबनी।